आइ तऽ हमरा गाँवमे भोज छियै आ ओहोमे की समझना नेवत है देले घर दुआरमे जते लोक है सब जा सके। हमारा बेटी आरके तीन तीन गो बेटी, लेकिन कोनो बेटी ना कोई नहीं मरत, तेहन जनमनमा डाही सब है। अरे बाँस काट दे तो चचरी बना ले तो शमशान से बुढ़ा बुढ़ी चला। पहले हम ललिया बेटी के भोज के तरकारी ला बड़ा शौक, पहले ओकरे फोन करत कहबै जे दाइ अपनो आ बउओ सबके लिए आ लेहमान हो तो लेहमानो के लिए पहले फोन तो कर ललिया। हेलो। हाँ माय गोर लगे छियै। नीके रहा दाइ, नीके रहा। केहन छ? ठीक छियै दाइ गे। हाँ कहलियौ कहाँ छे? घर छी कह ना। घरी छे? ना घास लगेलियै। घास ला नहीं गेले? ना। आ बउआ दुनू जे फुआ ओतऽ गेलै। ए फुआ हियाँ लेहमान? आ लेहमान गेल है उहे छोटकी हमर ननद नी कुमार छी। हां तकरे लड़का देखला सब आइए। कहलियौ की दाइ गे? हां रे तोरा घर में जे सबसे नम्हर तसला होतौ, जे सबसे नम्हर तसला होतौ से तसला मूड़ी पर लेकर चल। तसला? हाँ। भेलै की कहबे त ना? गे दाइ नहीं जनै छी। हाँ। अपना गाँव वाली जो बुढ़िया काची रहो। हो हाँ, से बुढ़िया वो मर न गेलै। मर गेलै? हो गे। कहिया? एगो पुरवा पछिया हम उठला ओहिमे में टीवी दौड़ मर गेलै। देखी तो सुन ना। हाँ। ओकर जे श्राद्ध होय, बाप रे श्राद्ध है दाइ गे, 84 भोज हो रहल छै। हाँ। ई पत्ते के पत्ते चाउर टूटल जाय आ कुंटल के कुंटल तरकारी, नाम नहीं ले आ आगमे भैंसी के दूध के दही। हाँ। बुझले रंग बिरंग के खाना। कहले की दाइ गे तोरा तऽ भोज के तरकारी ला बड़ा लल जाओ। हाँ। जल्दी चला जल्दी चला, ओहिमे समझना नहीं उठै देले। दस गाछियो चलि लिअ। हो चला न आ तसला लऽ लिअ, खाइए से कहिया लल्लू जाइ छी। ठीक छौ। ठीक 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 ठीक। आ ललिया के तो फोन कऽ देलियै, आब हम अपन बड़की बेटी ललमुनिया के। हेलो। हाँ my गोर लगै छियौ। खूब खुशी रह दाइ, खूब खुशी रह। कहाँ छे? गे my गे एखन तऽ या बथानी पर भैंसी के सानी लगबै। सुन दाइ गे। हाँ। नेंगरी काकी जे रहो अपना गाँव वाली, की भेलै? से मरि गेलै। मरि गेलै? हाँ। गे my तऽ भोज भात जगल हेतै। हाँ सुन ना, भोज किसम जन्ना नेवता है। ललियो दाइ, ललियो तोहर दाइ आ रहल हो, तू जे तो घर में नंबर पर तो लेकर जल्दी जा। हम फोन करो ते नहीं बतियाबो, हम बाद में बतियाबो। एक जल्दी साल से हमरो गांव में ने केकरो बियाह भेलै हन, ने कोई मरलै हन गे ससुराल में सब भोज ला। सुन ना, उ बाद में हम बतियाबो, तू जल्दी जा। हम आब छोटकियो के फोन रख my, हम आबै छी। बाप रे बाप, सब के घर में 4 गो बेटा 5 गो बेटा है तो भोज खैते, हमरा की 3 गो बेटी है बस, बेटिया सबके खियाबे। आब छोटकी मनसुखिया के कॉल। हेलो। हेलो my. मनसुखिया गे। हां गोर लगै छै। खूब खुशी रह। कहलियौ की दाइ गे जल्दी से भर नादी रहो चाहे कढ़ाई रहो चाहे टोपिया रहो चाहे हौज रहो, लेकर जल्दी चल। की भेलै से my? ए भोज है। भोज है? हाँ, नेंगरी काकी जे मर गेलै हन अपना गांव में। हाँ तोर दुनू सहोदरी ललमुनिया ललिया बहिना रहलौ हो। ठीक छै, हमहूँ लऽ के आबै छी। ठीक आ ठीक। अच्छा बाप रे बाप, एहे में हम घर दोही डोल ले घर डोल दही ले अबै आ एहिमे एहिमे तऽ दाल नहीं छोड़ सकते। बाप रे बर्तनो सब नहीं मिलै। कखनी धोतिया सबके फोन कर जाय तऽ जे जल्दी जा, अब जे होय वाला, लेकिन हमर बेटी जा गुस्सा है दिमाग में फसल, ई नहीं सवेरे अइतै। My हे दाइ खूब खुशी रह दाइ, खूब खुशी। आइ ले। हां चलि मन। आ दीदी नहीं आला? कहाँ अइलै? आब अइतै कह। हम चलि गेली my. जे छोटकी दाइ खूब। हां गोर लगै छियौ गे my. गे गे my गे गोर लगै छियौ गे my. My गे बाप रे बाप, भोज के नाम जे सुनलियै हन से तोहर दमादो जे छै से कहलकै जे जाओ जाओ। देखी my एहिमे के जे छै से भात दऽ दिहे। आ तोरा तऽ शुरुए से दिमाग जल्ला डक्की कलान लगे, जल्ला कलान अखन अनते देखी यार अखन जल्ला कलान निमन अनते। गे my की एहिमे के भात दऽ दिहे, एहिमे के जे छै से तरकारी तरुआ भुजुआ आर सबटा दऽ दिहे, एहिमे दही दऽ दिहे। बर्तन पहिले सुन ले हमर बात। हां कहलियौ की जे बेरा बेरी शौचालय में जो शौचालय में पेट खाली कर, पेट खाली कर ने, खाली कर। लेकिन खाना अखन नहीं लागल छी। रसिया खाली पेट रहत तब एक तो भात दाल तरकारी। My खबे एक साल से हम भोज नहीं खेलियो हन my. हमरा जे छै से बुझी तऽ हम 2 हरिया जे छै से खा लेबो my. हम ओकर बाद सब लऽ के जेबो। My तोहर हम दुलारी बेटी छियौ। हां हां हम तऽ 4 साल से नहीं खेले छियौ। बियाह जहिया से केले छियौ तहिया से हम अपने बियाह के भोज खेले छियौ। गे बहिन गे बहिन गे केना तू अइली गे भोज बने? सुन ना गे बहिन गे। कहलियौ की? हां खाली बहिन बहिन करैत रह। कहलियौ की जल्दी दे दो चौक पर से आ जमाइन ले आ भर सब आदमी फाँक ले जमाइन। ई हम त जैसे भोरे जैसे से जमाइन के काढ़ा के काढ़ा आ एक टेम्पू में बैसल छली तब 2 रुपया का हजमोला चटते एलिए। के ए my जखन से तू हमरा फोन करलिए तखन से हम खेलो नै छियै। फोन बना गेलै देख केकर फोन। हां वो अथी भ गेलै बीजो बीजो भेलै बीजो भेलै सोगर के फोन है जे नौत देबे ले। हेलो हां सोगर था रे तू कैला फोन कैले की कहले 11 गो बाभन खा ले कर। हाँ जलमान माँ जाही का बेटा रे नहीं रहो कह त नौत कैला देले रे नौत कैला देले तू अखनी तोरा घर पर के माई बेटी हगबो छप की अरे बेटियो सबके बोलैले छियै। माँ की भेल गे तू रख फोन तोरा से त बाद में फोन देबो। की भेल की कहे सोगरथा की कहे? हाँ की कहे छे सोगरथा जे काकी ये नाम तो हमें घर मैया से नहीं पूछलिए सब जना नौत पूरा टोला में दऽ लियै पहिले अहीं के देली जे आब घर मैया की कहे हमरा औकात नहि 11 गो बामन 5 गो हजाम खा के उकरी लेबै। माँ ई हमर सास मना करै छल हमें कते से रहल जे लगल के माय बुझवला तरकारी से। माँ ई की कर रहल छी हम बहुत आशा लगा कर सवारिया बर्तन ल के एलिए आ से हमर घर वाला सब बते हमर ससुर बूढ़ छै हमर सास ससुर ओ अटक लगैने हेतै भोज के बाप रे। बाद। हमर सास त तेहन नटी छै जे परतर दऽ दऽ के हमरा मारि देतै। हमरा कहै छली कि जो न चटी है भोज जो न चटी है भोज तब हम बात में ओकर काट के काज धंधा छोड़ के चलि एलियै। My हमर घर वाला त किया नै चटै हुआ आय मोरकी वाला उ त हमरा खाइए न दौड़ते कहते गए तोर my phone कर ले रहो तो हराइ लेली आ चल गेली my लगोन। दसिया हम सब की करबै? एक त तोरा गाँव में कोई मराइयो नै आ मारलो त भोज कर जाओ आ ओहू में हमर सास कहने ओहू में हमर सास कहलक कि एहिमे कढ़ी बड़ी ले लेब आई में दही ल लेब आरो किछो सुन नहीं ना दाइ, हमरा कहलियै की? सुन लिए दही ल लिए एहिमे हमरा भाड़ा लागल 300 रुपया हमरा दऽ दे। ए हम कहाँ से दे 300 रुपया गे त फालतुए में न लागे न भोज खाइली न पारस लेली 3 गो रुपया नहीं है 300 रुपया कहाँ से दे। सुन ना दाइ my हमरो 400 रुपया दऽ दे। माँ हमरो एक काम 400 रुपया लग कर दे। ओकरा अंगना में भोज भेलै तखन बचल खोचल जे हेतै ने से जो एहिमे कनी ने बस चलवा दही चूड़ा पंडित जी खलका तू कथी के लेबे तू कथी दही चूड़ा ल लेतियै एहिमे। अरे जाई ना तू करे से मार त माँ एक काम कर ने हमर साउस जे छै से सुन ना कंचा जाए लऽ तू कऽ तीनू के कह छौ चौक पर से छोला मुड़ी खरीद ली है अपन अपन सास के दूल्हा के बेटा बेटी के खिया दिया आ कह जाई my भोज हो पैसा गेलै। हम दे। हम नहीं देना पाइ दे दे ना। गे आब बहिन की करबी की गे करबी बहिन? 10 गो रुपया हो त दे ना टेम्पू भाड़ा बाजार खसै गे हम त अपने जे छै से अपना हमरो गाँव ना है पैसा त हम कतऽ से हम दूर पैसा जाइ छी, जेठकी दूरे बहिन पर छी उतर के दऽ तू जेठकी बहिन छी जो तो तोरा रह जेठकी बहिन रह केहन हम जे छै से आब जे माय हमर केतरो फोन करतै तकरा बुढ़िया पर हम विश्वास नहि करब। एहि लए कऽ छै जेहा अपना रहए ओएह पर भरोसा रख।